हमर कनिया खाय लए रूसल छै अंडा रो, हमर कनिया खाय लए रूसल छै अंडा रो, आ हमर बाबू बुझतै फूटि जेतै भंडार, हमर बाबू बुझतै फूटि जेतै भंडार। सब अहाँके कृपा से होइ है। अंडा खायब अंडा जब बुझै छियै बाबू से मना जे केने जाइ है। छियै। नून धरियौ ना। दियौ दियौ नून दियौ। देखियौ ई मन से अहाँके से नहि जान। बात पर न रहब न, बिना नूनो के खा लेबै। और दियौ न, हाँ, और दियौ न। ना भऽ गेलै, नून कर भऽ जेतै। एते देर रहतै नहि, अंडा, नहि खाइके अंडा। मन छै तऽ नहि खतै। जकरा नहि मन होतै से नहि खतै। हमरा हम खेने पीने छी। अहाँ चक्कर में की की नहीं करे पड़े है। कहीं बुढ़वा देख लेलकै तो बवाले भऽ जेतै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, अहाँ ला हम बवालो सही लेबै। हाय रे अंडा, आह गम के है ये। तऽ देखियौ, जब गम कहै छियै तऽ खायमे कते स्वादगर लगै छै, तऽ बुझते छी। गम के है से तऽ हमरा बड़ नीक लगे है, लेकिन डर जे थर थर करे है डर से। बुढ़वा बुझते तऽ मारबो कर। अहाँके चक्कर में तऽ हम मारो गाड़ी सुनब। कहने छलै ना कि घर में नहीं बनबै ला, लेकिन तोरे कारण बनि रहल है, तोरे कारण। मनसा नहि खुआबैके मन छै तऽ नहि खुओ। नहीं नहीं एते खुआबे बेइज्जत के नहीं कर। मन छै तऽ नहीं खो। नहि कहै छै, एक तऽ 6 महीना पर अंडा नहि आनैए, ओहूमे एक तऽ एकर बाप जे छै बड़का बड़का कंठी वाला संठी वाला, से ई पंडित बाबू बुढ़वा जब नहि खाइ बुझै छियै हमर बाप कंठी लेने है। हाँ, तऽ बाप ने कंठी जजमानी करे है कि हमहूँ आ कोई कंठी बुझ लेने जेतै छी। कि पंडित जी के घर में अंडा मुर्गा बने तऽ की कहतै, की कहतै? पंडित जी नहि खाइ छै तऽ पंडित जी के घरोमे कोई नहि खतै। अच्छा खैर छोड़ू, अहाँ जे कहबै अहीँके बात पर तऽ एलै हन अंडा। ताहि दुआरे पातर दै छी। रुसू नहि, काल्हि मुर्गा आनब, मुर्गा। बाप रे, मुर्गा कहै छी जे अंडा लैत एते आ अंडा मुर्गा जहन लऽ अबै छै एलै। तऽ बुढ़बा के छप्पर पर चढ़ के नचतै। पहिले बनेबै हम बहुके खिएबै है, पहिले बनेबै हम बहुके खिएबै, आ बाबू जे गरिएतै तऽ ओकरो लठिएबै। पहिले बनेबै अंडा बहुके खिएबै। तेल दियौ ना। ये तेल दैल है, ये दैल है। लाउ लाउ लाउ, दबै छी। देखी बात है, हम बाप जिंदगी में बनेने नहीं ना रहिए। बनेने नहि। जब बुझे छी अहाँके बनबे आबे है, देखी बुझे छलै तोड़ तार देती। हाँ। तोड़ तार कोनो बात देलकै। नहि, तोड़े के खाइ छी लोक। कोई बात नहीं, कोई बात नहीं। यहाँ तो लोग सबके देख जो भुजिया बना दे है। हाँ तऽ। आपन तो क्यों तो गोल मटोल दे। हाँ। ये केहनो बनबै हाँ। तऽ मुँह में चिबाइए के खबै ना। आ सुनू ना। हाँ। बना तो लेलिए हन। कहू ना। आ जल्दी जल्दी खा ले के बुढ़वा के आवे से पहले, नहीं तो हम कते अहाँ डराइ छी से कहू ना। अहाँ जे हमरा पीठ पर अबै तऽ हम सब दिन अंडा खायब। आ हमरा जब तऽ अहाँ सपने ढील डर पर भेलै। अहाँ अहें जब के ढील- हिम्मत पर कनि हम हिम्मत जुटेने छी। अहाँ जे बुझलियै? ढीला पड़ि जेबै तऽ बुझियौ हम कहियो अंडा नहि खा सकै छी। नहीं, नहीं, नहीं। आँय, मीट मछली ढीला नहि खाय पड़बै। दुआरे तऽ हमरा की कहै छी जे अहाँ खातिर तऽ हम बुढ़बो से लड़ि लेबै। कनि हे लागल छुआ दै छी। देखियौ। ओतनी किया छोड़ि देबै? आह, आइए। ओह, बड़ हमरा स्वाद। नहिरामे जे जाइ छियै तऽ हम कते हमर माय भौजाइ सब अहाँके खुअबैया। आँय? अरे हम तऽ वएह खाही दुआरे अहाँके नहिरा जाइ छी। हमरा घरमे कहियो परम्परा नहि रहलै। हमर माय जिंदा रहै तकरो नहि खाइ देलकै, जबकि हमर माय एक नंबर शाकाहारी नहि मांसाहारी, मांस मुर्गा सोझ खाबै। कऽ के रखियौ ना एकरा। हाँ। आँय? रह दी। अच्छा अच्छा, ये जरे है बुझाइ। नहि जरै छै। आँय? रह दी। तकरा नहि खाइ देलकै आ हम बच्चे रहियै तऽ एक ई दिन तऽ बहुत बड़ा पाप होइ छै, जकर जीव मन नहि मानै छै से नहि खाइ छै। आ एक दिन हाँ? हटिया गेलियै हम, कनका गो रहै 5 साल के, से हटिया पर चोरा के अंडा खरीद लेलियै। केना ने केना हमर बाप देख लेलकै, बुझलियै, से हटिए पर से मारैत मारैत घर पर आनलक। ओहि दिन कान पकड़ली कि आब बाप जिंदगी में हम अंडा खायब नहि। आ अहाँके जोश पर आनलियै, वएह डर हमरा याद सताबे है कि बाबू कहीं बुढ़वा- कहलखिन कि खाय के मन छै, अहाँके सामने में नहि कहलखिन जे खाय के मन होतै तऽ कहिया ही बहरा में बना के, अपन घर में नहीं खाय ला, तऽ हम अपन बहरा बना अहाँ लेब। ठीक से सुनबे नहि केलियै, कल के खाय के मन होतो तो दूसरा घर में खइहे। दूसरा घर में हम जब खाए। हाँ। हाँ? अहाँके कहने। बाप रे, हाँ। आहा। भेलै ने? ये अहें के पहले हम खियाब तब हम खायब, आ बुढ़वा बचते न ओकरो मुँहे में ठूस देबै। जे जे भ्रष्ट नहि खाइ कऽ छै देबै ने, ओकरा ओकर नहि खुआबैके पंडिताइ। चाही। जे नहि खाइ छै ओकरा जबरदस्ती नहि खुआबैके चाही, पाप चढ़ै छै। पाप चढ़े ना। हाँ, अब हम सब खाइ छियै तऽ खबै ने। ऊपर के धरू ने अंडा। आँय? ई। अच्छा। सब एके बेर कऽ लेबै कि बुढ़बा के सामने में जे कहै छै जे अंडा छौंकबै तऽ देखत आरो। एकरा तऽ फोड़े के जरूरते नहि, फुटले है। ओहिमे नहि थोड़ी देबै, एहिमे देबै ये। हाँ, हाँ। एहिमे देबै। आहा। नीक से दियौ, गिरतै। नहि गिरतै ये, गिरतै तऽ उठाइयो खा लेबै, चाटि लेबै। कहियो तऽ खेने नहि छियै ना। जल्दी करू। मन भर छै। उतारे छी की? अरे उ रहा दियौ ने, पहिले ओहिमे मसाला दियौ ने। बाप रे बा, ई मनसा जते हमरा अंडा खुआ देली तते हमरा बजा बजा के माथा भूकेने ये। अहाँ जे छी ने बात कहियो केने नहि ने छियै ये। आ खाली बियाह करल तऽ अपनायल रही। लाउ नून दियौ। देखी देखी, नून फेर भूलि जेतियै। ताही विधि रहिए माछ मांस त्याग के वैष्णव बनिए, जाहि विधि राखे। बाप रे बाप रे रे सास रे, देख देखली देखली, तोरा चलते ला जूता खाइ छियै ना। हाँ मनसा, हमरा नष्ट कऽ दुआरे देलक रे। हमरा कुल में सात जन्म कथी लए लेलक ओ बाबू, रे? कनिया के मन छलै। हमरा घर में अंडा आय। हम सीताराम सीताराम भरि दिन करै, हम जजमनका में जाइ छी, लोकके कहै छियै कि मांसाहारी नहि बनू, शाकाहारी बनू, जीवके हत्या नहि करू। आय आ तो रे रे ऐ छोड़ा रे, देखै छ, देखै छ। छोड़ा। आय, घर में कहै छला नहि बनतै। हटले हटले हटले। बाबू ही नहीं खाइ छथिन, एकर की मतलब? आइ के दालि भात मुँहमे के जाइ छौ पाँचो उंगली भीतर। आइ तो लोकके जब पता चलतै कि पंडीजी के घरमे माछ मांस बनै छै, अन्न ओहिमे अंडा, आइ पंडित होके हल्ला करबा तऽ बुझबे ने करतै लोग। चुप्पे चाप हमर बाहर आबि के खा रहल छी, कोई नहि बुझतै। पाइ कोई लागल नहि, छै। उल्टा उल्टा अरे, खाइ अरे, छै, छै। जब तोरा खाइके छलै तऽ हमरा कुलमे आइ तक कोइ अंडा मीट मछली नहि खेलक, आ यदि खाके छलौ हँ तो बाड़ीमे किया ने बनेने रे? तऽ बाड़ी अगने में तऽ बना रहल छी, घर में थोड़ी बनेलियै। ई कहलथिन घर में नहीं, घर में नहीं बनाबऽ के छी तऽ बाहर बनेलियै। हे, ई घर नहि भेलै, ई ई तोहर बाप के दलान छ, बाप के दलान छ। आय रे बाप, कम के है भगलो। आइ के बाद तो सब भूखे मरबे। एहि दुआरे के पंडिताइ तक तो करबे नहीं, तोरा बुते तऽ पंडिताइ रे संस्कृत के अध्याय तऽ पढ़बे नहीं केला तऽ पंडिताइ हमरा करहु के नहीं है तोरा जगह पंडिताइ। रह तो मांस सा। मुर्गा खाएंगे आ जिंदगी ठीक से बिताएंगे। हाँ। आ उन तोरा जगह सुखले सुखले नहीं खाइ छी। माछ मांस खाएंगे आ नरक में सीधे जाएंगे। नहीं रे, कत्ता लिखल है कि नरके में जाए मांस माछ खाए वाला? रे, ये तोहर कुल में पतरा जन्म इहाँ नहीं लेले। चलता। रे, तू जे कुल में जन्म लऽ लेले एकटा वंश लोचन है जे हमर धर्म के भरना। बाबू ये रहनि तऽ हमरा देखऽ गेल रहथिन तऽ पुछलकै जे मीट मछली अहाँके घर में चलिए, तऽ की कहलखिन जे खाय के हे होतै तऽ खतै। चुप रहा तो, चुप रहा। हत्ते एगो कुत्ता वाला जी छ तोरा, कुत्ता वाला जी। यह चढ़ल कहन बढ़ल कहन कहल कहन बनाओ मुर्गा। हाँ रे मनसा, अंडा। जहिया बियाह करऽ के गेली होता हमरा देखा लगलै हाँ खा सकै छै। हमरा पूछने छल तोहर बाप, हम कहलियै हमरा परिवार में फेर कहले छी झूठ बंद न। हाँ, हमरा परिवार में तोरा अगर कहने रही तभी हिनका हिनका मोच पर कहै छी जे अथिए नहीं करै थी। तोरा सबके खाए के छल, खाए के। हेते एगो कुत्ता वाला जीव छल जैता होटल में बैस के खा लेता, हमर धर्म के भरनष्ट कऽ देलक। आइ के बाद एहि घर में हम प्यार नहीं देब, बुझल? हम कुटिया बना कऽ बाड़ी में रहब। हे मनसा। पक्का आइ के बात नहीं भा? एकदम नहीं एबो। काल्हि मुर्गा आनो, मुर्गा। कर जे करऽ के छौ कर, बुझली ना? हमर पेट तऽ पंडिताइ कऽ के कहुना चलिए जाए, नहीं हेतै बाहर में कतौ मंदिर। तोरा ला आलू बैगन के सब्जी बनवा दै छी। हमरा लेल? हाँ। तोरा सबके हाथ के छुअल अब हम खायब, हम खायब। हाथ पर धो के ए, बना ए, देबा। एहन एहन भोजन में एकटा पंडित जी के देखै छियै 2-2 किलो 3-3 किलो माछ खाइ छै, आ ई कोन पंडित जी छथिन सखी भैया, जानै? एक बार हम हाँ, जा रहियै तऽ पंडित के देखले होटल में ए, मुर्गा खाइ। हम ढोंगी पंडित नहीं छी, बुझल? बड्ड मुश्किल से हम पढ़ाई कऽ कऽ तखन बहुत पंडित बड़का पाप केने छी। करै छथि बाबू, ककरो जीव के मारै छथिन ना, खाय नहीं दै छथिन तऽ बहुत बड़का पाप पाप चढ़ता। करै ठीक छथिन। कहे हमर कन्या, ठीक कहे। बुझलन? तोरा सबके सत्य के राह पर लऽ जाइ छियै, बुझल? हैं? हमरा ओहन सत्य के राह पर नहीं जाइके है। जे जी मुँह जारि ले मुर्गा मीट नहीं खायब तऽ कोन फायदा जीवन? नरक में जेबै साहब, नरक में। नरक में। नरक में जेबै, कीड़ा मकोड़ा में जन्म हाँ, हेतौ। नरक में जायब तऽ रह तो सब एहन भोजन पर हम थू थू नरक थू में हम फेकै छी। जाएंगे लेकिन थू, थू मुर्गा फेकै अंडा छी। खाएंगे।